उतर ना। नहीं उतरियो। कैला उतरियो हम? उतर ना। कैला? जान लेबी? हाँ, हम जान लेबो आइ कूद के। हमर बात अरे अहाँ नहीं बाप। मानै छी, कुछो नहीं नहीं मानै छी। केहन मौगी है हमर, बापे ने हमर बात मानै छै। उतर ना। नहीं उतरियो। अरे बाप। हम अहाँ हमर कहला मानै छी कुछो? कथी ने मानलियो? सब कुछ मानते रहे ना छियै अहाँ तैयो कपड़ा तू धोइ रहै छी, छी ना जान बर्तन जान माजै छी, करैत ना खाना बनबै छी, कुछो नहीं करै छी। बच्चा ऊपरी सबके में के चल खेलबै? गेली के तोरा निमन बुझाइ छौ? बता जो हमरा सब डूबे केहन मौगी हमरा भऽ गेलै गौ बाहु रे। उतार ना। नहीं उतरबो। पहिले कहू ना हमरा। आँय? जवाब दू ना, काम करबै कि नहीं? कथी कथी करऽ पड़तै आरो? झाड़ू मारे पड़ते, पोछा लगबे पड़ते, खाना बनबे पड़ते, बच्चा के खिलबे पड़ते, बच्चा के गए हमरा पड़ते। बियाह क के तू लगल छी तऽ अपना घर में कि तोरा बियाह क के हम अपना घर में लौने छियो गाय? लौने छै तऽ करबै तऽ, नहि तऽ हम खुदे छियै। ए रुक रुक रुक। करबै करबै, रुक रुक, करबै। कसम खाओ ना, सब काम करबै। अरे बाप, तऽ नीचा उतरबी तब ने। दे ना हाथ में, खा ले बच्चा। तीत लगे मीठ लगे, खा तऽ पड़तै घर वाली ओ ने। वाला नहि कहै छियै, क्रिया खाय ले कहै छियै, क्रिया। आ नहीं खेबो हम बिरिया गए, बड खेने छियौ, नहीं तऽ हम खेबो। खुदे छियै हम। ए रुक रे, कथी? खाओ ने, क्रिया खाओ ना। कहलियौ तऽ एक बेरी बिरिया नहीं खाइ छियै, बड खेने छियै। कुदलियै मन तऽ। पच पचाय लगे है। जाओ। ए रुक ने, सब कुदिया साफ साफ कर, कथी कहै छी? क्रिया? कहै छियै कि सब काम करे पड़ते से। क्रिया कहली खाओ। ग क्रिया। हाँ। लगा डर वाली उतर जा सुगन हे। आ जाओ, आओ ना नीचा। नहीं है। नहीं हो बाऊ आओ ना। हम फिर नीचे चलि जायब तऽ अगर हम बोल फिर का ना कबाली, आओ ना नीचा, आओ ना। सब कुछ करे ला तैयार छियै तैयो ई हमर मौगी तैयार छै। कथी करे ला तैयार छी रौ? कथी भेलै रे? कथी लगा बात छी? अरे नहीं देखै छी? कथी? देखाइ छौ कुछो? देखाइ तऽ छै, ठाढ़ भेल छी। ठाढ़ भेल छै। हाँ। डेमो तू मारै ला चाहै छै। तऽ मरल ने जाइ तऽ तू कथी अबर करै छी? हमरा फेर से तऽ वहां देखी तऽ कते निमन गाल छै, कते निमन ठोर छै, भेटतै। तऽ कथी केली से उचरलो? क्या नहि गेलियै, खाली कहै छै हमर कपड़ा लत्ता धो दे, ई खाना पका दे, तब बोलू तोरा जरा रहबो आ नीचा उतारबो तऽ सब कुछ मायने गेल छै तैयो नहि उतरै छै मौगी। तरू तू गलती केने हेबी ने किछो? आँय? आब कथी गलती करिए हौ? ऐ नहि कुछो केने छियै। किछो नहि केने छौ ई? तू पूछा तऽ कथी गलती करिएगा? आँय? सब कुछ केने है, कुछो नहीं करे ये। कथी नहि करै छी ओकरा? ओ बाप। नहीं खाना बना के दे, कुछो नहीं करे। ए, खानो तू पका देबी ने कमती ने? कुछ तो मान गेलै, उतर तू गा। ले ओकरा हम उतर जा। ए, सब बात सुन, ओकरा हम समझा देबी। हम चल लिहा, तू बुद्धि सिखबै छी हमरा रौ? ओकरा समझा के पठा दै छियै, बुझली? हाँ। ओकरा ऑफिसो से फोन आबि रहल छै। तोरा ऑफिस आबै छै 17 ठाम से छौरी और के फोन अबैत रहै छै, ऑफिस आबै छै रौ? ऑफिस से आबै छै। तऽ कथी कहऽ चाहै छी आप? तू जो ने एकरा समझा के हम लऽ आबै छी। हम केला चल जे रौ, तू दुनू केला व्यस्त कर, हम ही चल जाओ। ओकरा समझा बुझा ने देबै। उतार देले फुसला पनिया के तऽ हमहूँ समझा लेबै ने। तोहर बाप के ना मानते, मान लिया कर बाप। नहीं। ए, मान ले ना सुगा। तो जब या कह देले कि हमरा देले। अगर बुलबुल मान ले ना। हाँ सर। हमने करे देलिए। हाँ। ले उतर जो। ले जा। तो तू फोन ऑफिस से दे दे आब। अरे काट न पहले ओकरा उठा। हाँ, उतरे छै रा। हाँ तऽ तू कहै छियौ, तू ओतै रह। हाँ। पहिले ओकरा समझा के आबै छी। आ काका ओतै रह, हम ओकरा समझा के आबै छी। बुझलिही? आ से देखै छियौ तू कथी कहै छी ओकरा रे? उ हाथ में न के केले पकड़ै छी, तोहर घर वाली छै? अरे के तो आलुआ लेबही? आँय? नहि पकड़बही तऽ कथी बाजत तोरा बोलल रे? रहतै तब ने रहतै ठीक, नहि तऽ भागि जेतै बेकार में, तऽ तूहूँ गड़बड़ हमहूँ गड़बड़। अब सुन ना, सामान न नुकसान करिए कुछो। नहि, जेहन छै तेहन आनि देबै। हाँ। इएह चलि। चमका छियौ। इएह आलुआ हम चलि। छोड़ा के तऽ पठा देलियै, हमरा तऽ नहि विश्वास यौ बाप। की कहै? घर से निकल गया, मर जाएगा।